रे, घरमे नहियो काज रहै छै तैयो किछु ने किछु बढ़िए जाइ छै आ करिते करिते बुझाइत रहैए कि भरि दिन बीत गेलै, ने खायके फुर्सत मिलैए ने नहायके फुर्सत भेटैए। एहि मनसाके घरमे घुसल घुसल खाली भर भर ढाकीके खाय ला दियौ, बस भऽ गेलै। अरे सुनै आओर किछु नहि। छियै? देखियौ, फेर डिरियाए लगलै। की छै? कतऽ गेली अहाँ? एतै छी। एतऽ छी, खाना किया दी हमरा? खाना गे मनसा सठिया तनी गेलैया। हाँ, घरमे नून तेल मिरचाइ आटा दाल छिते नहि छै आ हिनका दै छिन भर भर ढाकी ठूसा ला, नहि कहै छै कि दोनी एहे, अहाँ किछो नहि घरमे भेटऽ बाजू। वाला यऽ। खाना खाइ छथि न कहै छै कि दोनी। बाप रे, कमैतियै खटैतियै, एकटा कल रहैत अङ्गनामे तऽ हम दोसर ओतऽ से हम बाल्टिए बाल्टिए हम पानि भरि कऽ लैतियै, नहैती नीक जकाँ। ने नहाइ छी ने धोइ छी, भनसा भात करऽ लए लबै छी दोसर दोसर के यहाँ से भर भर के पानि। आ कतऽ वहाँ पर लेले राशन कार्ड, की भेल? की भेल की? हाँ, अहाँ कहलू खाना नहीं के है। ना है खाना उना। तऽ खाम कथी खाम? अहाँ की खाब से अहाँ ने बुझब। हाँ, दुनिया के मौगी के मनसा कमा कमा के आनै छै तऽ खाइ छै आ घरमे किछो छिटते नहि छै। दुनू छोरा छौरी के देलियै या खाइ लए, बसिया भात गीजल गाजल छलियै, सेहो छोड़ के चलि गेली केम्हरो। आ राशन लेले तऽ की भेल? राशन? हाँ? खाइ छियै तऽ खेतमे जे जाइ छियै गोआ धरऽ, सेहो बिसरि गेलियै हमरा चारि से दिन हमरा अहाँ से नहि खत्म भऽ छोड़ू। गेल। ये घरमे किछो नहि छी एको चुटकी, की दियौ कऽ के? हमरा से अनमाना नहि जोहू, जाउ नहाय दिअ हमरा। अहाँ एहन नहि मानबै। एना नहि मानबै हम अहाँके। की कहै छी, चानि पर घानि करै छी? रुक, अभी आबै छी तोरा के। मन से आइ जे मारलै तऽ आइ हम छोड़ऽ वाला नहि छियै। रुक, हमहूँ आइ छोड़ऽ वाला नहि छियै तोरा। रुक, बहुत एहन नहि मारमे तू आइ है। रुक, तोरा बताबै छी हम। अरे ढेर पटर पटर बोला हाँ, सीख। की की नहि मानै छी? की नहि मानै? की खोजै छी से तऽ पहिने कहू। अहीं के मारे की खोजै लागियौ। छी? आँय? वही के सताए आह, लगी। हमरा कोनो मारतै तऽ हम ओकरा छोड़ दिअ वाला छियै? किया? आँय? छोड़ दिअ वाला छियै? नहीं, अहाँ के जते पाइ लऽ के दे छियै तो पाइ की करले? रे बजर खसुआ रे, तीन गो छोरा छोरी के ममहर में रखने छी, हमर माय बाप रखने छौ। दू टा के रखने छौ, ओकर तऽ पेट भरबे नहीं करै छौ आ तो हमरा पाइ दै छै। बाबू चुनकी वाला छौ पुस्तक। आँय? पेट भरै छै मार भात। एक पौआ चाउर में हम 5 किलो पाइ पानि रखै छी ताकि मार होत हमर बाल बच्चा पी के दिन गुदस्त करत। नहीं खाना बाबू, तू खैला? बजर खसुआ रे, छुछ दुलार करै छही? हाँ, हमरा से गप कर ना, की कहऽ चाहै छै जे? तो ससार दे दे बोलो तो। हमरा ससारबे? नहि। हम अब छोड़ऽ वाला नहीं छियौ। हमरा ससरबे तऽ हमहूँ नीक जकाँ ससरबौ गऽ। तू की करबी हमरा? की करबौ? हाँ। की करबौ? देखा चाहै छै तो? हाँ। देखा चाहै छै तो? हाँ। हाँ? देखबौ। हमरा में भीड़ के देखा पहिने तो। हमरा भीड़ में के? भीड़ के देखा, तब तोरा से बतियाइ छियौ। हाँ, आ तू आई, आ तोरा से आई हम फरियाइए लौ नीक जकाँ। आइ तोहे रहबे कि हमही रहबौ? हाँ, तो तोहे रहबे कि हमही रहबौ? आइ बाजार खसुआ, देखी ने लखवा जे धैने है, देखी ने लखवा जे धैने है बाजार खसुआ टुनकी वाला देखै के। छी मुँह हिल देबे कर। छोड़ दै छियौ मनसा, छोड़ दै छियौ सएह समझ के, न तऽ भादो के ओल जकाँ उठा उठा बाजार भौ। तू बाजार भी? हाँ, बाजार भौ। किए? हाँ, तू हमरा किया मारबे रे? अहाँ किया? पोता। अहाँ खियाबै छियै। हमरा खियाबै छै तो? हाँ। तोरा हम खियाबै छियौ से तऽ दुनिया के लोग जानै छौ, गांव के लोग जानै छौ रे। गाँव के लोग के हाँ? पता छियै। जुएरिया छै ई, गजेरिया छै ई, भांग खाइ छै, कथी न कथी रे। जुएरिया छियै तऽ जे रहने छियै ना। बजर खसुआ रे टुनकी वाला, दै छियनि भर भर ढाकी खाय ला, एक अढ़िया मार भात शुरू किए आ चितान भेल पड़ल रहिए। ने है जाने उड़ जतौ, देखिए तो कोढ़ी फूट जतौ, टाटी में चल जाबे, फौती में चल जाबे, महारानी के डोला में चल जाबे। ढेर अहाँ नहीं बाजू। आहा कहै छी ने चुप रहू। हम बेसी बजै छियै? के बाजै छी तऽ? हम बेसी बजै छियै? के बाजै छी बेसी? आँ? अहाँ बेसी बजै छी आ बेसी करै छी हम? हम हम नहि। हाँ, बजर खसुआ रे, हमरा हुमच हुमच के मारा अबै छै? हमरा मारा चल रे, रे चल रे, भगला गई के एतना काला धोला पर तो हमरा मारै छै ने, हाँ? कोरी फूट जतौ तोरा, कोरी फूट जतौ, कोरी फूट जतौ तू देखी। कर देबही तू हमरा? बजर खसुआ, तो हमरा मारै छै ने? हाँ। सब दिन के तोरा इहे छु, सब दिन के इहे छु। आइ तोर घर छोड़ के हम सब दिन ला नहीं रह जाइ छी, सब दिन ला। अच्छा। जा, जा। चल चल चल, अच्छा चल चल, रह एतऽ मलकी वाला तोर रह के असगरे रह रह, चल गे चल। जाओ जाओ, वहाँ जाओ। जा दे तो कथी रे बाजार खसुआ तोरा तोरा घर में आब हम थूक रखे आबे वाली चीज चले चले फिर आबू अहाँ हमरे चलू रे डूब दा जबै लेकिन बाजार खसुआ लग नहीं रहबै जैते कतऽ एतऽ फिर एतै। हँ, पता नहि छियै, ई हर बार भागै छियै आ फिर आ जेतै हमरे लग। जात कहाँ जाउ। भौजी ये ओ की भेल, फेर मारलक की? सब दिन के तऽ उठौने छै दूध जकाँ हमरा, तऽ की कहू। ओ सार पागल भऽ गेल या। बताउ तऽ, एते सुन्दर भौजी के एना लोक मारते? आँय भौजी, अहाँ हमरा लग चलू ने। अहाँ लग? हाँ। कोई तऽ सब दिन से छी, लेकिन कहै छलियै कि अब अहाँके बबुआ तऽ हम बात- अपना सर पे बैठा के राखब, लेकिन ई बतासा मिश्री ढेला के ओकरा लग भेज दियौ, अहाँ हमरा लग चलू। हमरा बतासा मिश्री ढेला के अहाँ नहि रखबै? नहि, केना रखबै भौजी, कहियौ। हँ, ठीके कहलियै, ओहि बुहक पोता के जनमन छी तऽ उहे ने रखतै। मतलब एकरा दुनू के जे खर्चा देतै ने, तखन बुझेतै कि घर केना चलै छै। बहु हम छी से तऽ लाते मुक्का के खर्चा दै छै, अब बाल बच्चा के की देतै से की जाने अहाँ गेलियै। जे हमरा लग रहबै ने, तखन ओकर जमीन से पैर से जमीन घसकि जेतै। सुनू ने, दुनिया में किछो नहीं छै, जहाँ सुख शांति भेटल है ओतै रह के ओतै रहबाक चाही। ठीके कहलियै। तऽ भेजू बौआ, ओकरा। सुन ना, जो बाप लग आ ओकरे करेजा खन खन के खइहे, ठीक छौ? जतऽ से आन के देतौ ततऽ से खइहे आ रहिहे। अब हम जाइ छी, बुझिए मैं जो मरि गेल हम। अपन जो, बाप लग जो। जो। चल। अहाँ आब तऽ हमर छी ने, चुप। ओ, आ ओकर टेंशन आब नहि ने लिअ। आबि गेल भाई साहब, आब आ माय कतऽ गेल? आय? मम्मी चलि गेलै। कतऽ गेलै? संदीप चा सने। किए? लाभ ओकरे सने बियाह करतै। बियाह करतौ? हाँ। ओकर ई मजाल, हमर पोखर पर उड़ाज करैत आ छोड़ब नहि ओकरा के। चल, देखै छी।